कुमारी प्रणाम करै छी अहाँ सबके। मिथिला बनसागर चैनलमे अहाँ सबके खूब खूब स्वागत करै छी। आइ जे छै से हम एकटा अपन अभी तक तऽ डिश दै छियै, डिशसँ हटिके कनिटा एगो विषयपर हम चर्चा करै लए आयल छी जे बहुत आइ काल्हि जे छै से अशान्ति रहै छै लोकके मनमे। केतनो कुछो बढ़िआँसँ सब कुछो करै छै बढ़िआँसँ, लेकिन तैयो मन शान्त नहि रहै छै। कभी दोसरके विचारसँ तऽ कभी दोसर कोइ कुछो कहि देलकै ओहि खातिर कि कोनो एहन बातसँ जे रुष्ट भए जाइ छै आदमी, दुखी भए जाइ छै मनसँ। तऽ ओहिसँ हमसब केना निजात पाबी? अपना सामनेमे कोइ एहन पर्सन हुए जे कठिन विचारधारावला हुए तऽ हम केना हुनका साथ जे छै से एडजस्ट करी, केना हुनका साथ जे छै से हम खुशहाल रहि सकी, ओहि विषयपर जे छै से एगो चर्चा करै लए आयल छियै। तऽ हमसब देखै छियै जे पास पड़ोसमे कोइ ओहन विचारधाराके लोक छै तऽ हम ओकरासँ कनिटा बचिके रहै छियै, बेसी सम्पर्क नहि राखै छियै तऽ हमरा चलि जाइ छै। लेकिन अपना परिवारमे, अपना घरमे कोनो एहन पर्सन हुए जकरा हम जे छै से क्विटो करै लए नहि चाहै छियै आओर चाहै छियै जे हम रिश्तामे बनल रही, आओर तऽ ओहि स्थितिमे हम केना खुदपर कंट्रोल राखी, केना खुदके खुश राखी, ओहि विषयपर ही हम आइ चर्चा करबै। किया तऽ ई बहुत कठिन समस्याके रूपमे हर घरमे आइ काल्हि देखै लए मिल रहल छै। आइ काल्हिके जे छै से नवयुवक नवयुवती लव मैरिज करिके भी खुश नहि रहै छै परिवारमे, आओर भी बहुत सारा प्रॉब्लम छै परिवारके साथ भी। जब अरेंज मैरिज होइ छै परिवारके सहयोगसँ तैयो बहुत तरहके समस्या उत्पन्न भए रहल छै। तऽ जब हम बुझै छियै जे ओहन पर्सनसँ हमरा कभी कभी मिलना छै, जेना हमसब बाहरमे रहै छी, छुट्टी छाट्टीमे घर गेलियै तऽ गोतनी दियादनी छै या कि कोइ भी छै ओहन पर्सन जकरासँ हम साल भरि 6 महीनामे एक बेर मिलै छियै, तऽ ओकरा तऽ हम नजरअन्दाज करि सकै छियै। मतलब थोड़ा देरके लिए अपना आपके जे छै से समझा सकै छियै जे कोनो बात नहि, 2-4 दिन ने कहतै, ओकर बाद तऽ हम चलि जायब, अपन खुश रहब, सुखी रहब। लेकिन एहन जँ हुए कोइ, तैयो ओहनोमे जब घर परिवारमे कोइ एहन बाजै तऽ कहि देना चाही जे हमरा अहाँके जे छै से ई बात नहि पसन्द होइए, एना नहि बाजू। आओर रिश्ता नहि खतम करना चाही, प्यारसँ रहना चाही। ओहिमे प्यारसँ रहैमे बहुत सुख शान्ति छै, खुशी मिलै छै, परिवारमे सुख समृद्धि आबै छै। तऽ हमर विचार इएह यऽ जे सब कोइ खूब प्यारसँ रहू परिवारमे, सास ससुर ननद पूरा परिवार खूब खुश रहू, खूब बढ़िआँसँ एडजस्टमेन्ट कऽ कऽ रहू। आ बात आबै छै जे ओहि कठिन विचारधारावला, कठिन विचारधारावलासँ हमर कहैके मतलब छै कि जे हमर बातके नहि समझि पाबि रहल छै, हम कोनो नीक बात बाजै छियै आ पहिनेसँ फिट छै ओहि बातसँ सम्बन्धित हुनका मनमे कोनो गलत धारणा, तऽ हमर नीको बाजनाइ जे छै से हुनका गलत लगै छै आओर गलत रूपमे लए कऽ जे छै से बात कनिटा बिगड़ि जाइ छै आओर तू तू मैं मैं भए जाइ छै। तऽ ओहिसँ हम केना बची? सास छै, पति छै, तऽ हुनका तऽ हम नहि छोड़ि सकै छियै। हम चाहै छियै कि हम रिलेशनमे बनल रही। ओहि परिस्थितिमे हम जे छै से केना अपना आपके खुश राखी, शान्त राखी, ओहि विषय वस्तुपर आइ हम चर्चा करि रहल छी। तऽ जब कोनो एहन समस्या आबय जे हमर हमर भावना सामनेवला नहि समझि पाबै छै तऽ हम की करी? आत्मामे तऽ बहुत दुःख होइ छै, बहुत मनमे रोषो उत्पन्न होइ छै, गुस्सो आबै छै आओर आत्मो बहुत दुखी होइ छै। तऽ हमरा सबके लेकिन करनाइ की छै? अपना आपके दुखी नहि करनाइ छै। कोनो भी परिस्थितिमे मनमे एगो बात ठानी कि सामनेवलाके इतना पावर हम कहियो नहि दी कि ओ हमरा दुखी करि पाबै। मतलब अपना मनमे ई बात माननाइ छै जे ओ जे बजै छथिन अपन विचार आओर हमर विचार जे छै से अलग। ओ केतनो खराब बाजै छै तऽ हमे सुनबे नहि करबै, मतलब हम ओकरा दिमागमे लेबे नहि करबै। नहि लेबै मनमे दिमागमे तऽ दुखी नहि हेबै। जेना हम अहाँके 5 गो टका एखन दए रहल छियै तऽ अहाँ 5 गो टका जब पकड़बै तबे ने अहाँके हाथमे जेतै। जब नहि पकड़लियै तऽ अहाँके हाथमे नहि गेलै। तऽ ओहिके हिसाबसँ हमरा सबके बात नहि पकड़नाइ छै। ओ बजलै तऽ बजलै, हमरा नहि पकड़नाइ छै ओ बातके। आओर दोसर काममे जे काम हमरा बढ़िआँ लागै छै, पसन्द होइ छै, ओ काममे अपना आपके इंगेज रखनाइ छै। तऽ मानि लियौ कभी पतिदेव नाराज भए गेलै, कोनो एहन बात बाजि देलकै जे हमरा अच्छा नहि भेलै, नहि पसन्द भेलै, तऽ तैयो हम नहि पसन्द भेलै तऽ नहि ओतेक ध्यानसँ सुनलियै, नहि लेलियै, बुझलियै जे मूड ऑफ वाला बात भए रहल छै, आब ओहने बात बाजतै तऽ हम बुझलियै जे अपन कान बन्दे छै, हम नहि सुनलियै। ओ बातके टालि कऽ दोसर काम, जे काम जरूरी छै घर परिवारके, ओहिमे मन लगा देलियै। लेकिन ई नहि कि आब कोनो बात भए गेलै, ऑफिस जाय लए तैयार भए रहल छै, आब कोनो बात खातिर जे छै से नाराज भए गेलै तऽ आब हम हुनका नाश्ता बना कऽ नहि देबै, लंच टिफिन नहि देबै, ई सब नहि होना चाही। हुनका जे जरूरी छै टिफिन पैक करना, जे भी हुनकासँ सम्बन्धित छै, अहाँ सब किछु रेडी करि कऽ दियौ, हुनका रेडी करियौ, हुनकर जे लंच बॉक्स आर छै सब किछु पैक करि कऽ खूब बढ़िआँसँ हुनकर तैयारी करियौ, हुनका भेज दियौ। अपने ओनी सोचथिन जे हम इतना नाराज भेलियै तैयो जे छै से हमर सब काम समयपर कऽ देलकै। आओर जब हमसब ओहि रोषके लए कऽ आब टिफिने नहि पैक करबै, बनल छै तऽ करबे नहि करबै, नहि बनल छै तऽ बनेबे नहि करबै, तऽ ओ सब नहि होना चाही। ओना जे करबै तब रिलेशन खराब होइ छै। सासे छै किछो बोलि देलकै तऽ कोनो बात नहि, बजलखिन तऽ बजलखिन, नीके बाजने हेथिन, किएक तऽ हमरासँ बुजुर्ग छै, हमरा तऽ खराब नहि कहि सकै छै। जेना हमसब अपन बाल बच्चासँ बहुत प्रेम करै छी, बहुत प्यार करै छी, हमेशा अच्छा अच्छा बात ही बोलै छी, लेकिन तब भी बच्चाके कोनो बातसँ जे हमरा मनमे दुखी होइ छै कि कोनो बात नहि मानै छै तऽ हमसब डाँटि दै छियै, बच्चोके कोनो बात एहन बाजि दै छियै। तऽ ई बात हमरा आरके बुझना नहि बुझै छियै ने ओहि समयमे कि बच्चाके डाँटि देलियै, ई बात कहि देलियै, ओकरो आत्मा दुखी होइ होतै, किएक तऽ ओ बच्चा छियै, हमर गलती करलकै तऽ हम ओकरा सुधारै खातिर बाजि देलियै। तऽ तहिना जे छै से हमर सासो हमर गलती सुधारै खातिर हमरा बाजि देलकै, तऽ कोनो बात नहि, बजलखिन तऽ कोनो बात नहि, हम जे छै से समझमे आशीर्वादे देलखिन। बड़ गोतनीए कभी ई हिसाबसँ कोनो गलत बात कहि देलखिन तब भी हम ओकरा जे छै से गलत तरहसँ नहि जवाब देबै, तब भी जे छै से हम मिला लेबै कि कोनो बात नहि, कहलकै तऽ आशीर्वादे छियै, बड़ जेठ जे बोललै सब आशीर्वाद। हम ओकरा जे छै से रुष्टवला विचारसँ लेबे नहि करबै, हम सोचबै जे हमरा आशीर्वादे देलखिन हेँ, तऽ जे हम सोचै छियै ओही हमरा होइ छै। अगर हम मतलब गलत तरहसँ सोचबै कि ओ हमरा एना कहि देलकै, एना कहि देलकै, तऽ हम ओही बातके बार बार रिपीट करबै तऽ वास्तवमे ओ बात खराब भए जेतै, या जे बोललकै तऽ ओहिसँ हम प्रभावित हेबै। आओर अगर हम ओ बातके नहि लेलियै, अपन मनके खुश राखलियै कि हँ ठीके छै, बजलखिन तऽ ठीके, जे बजने हेथिन ठीके बजने हेथिन, हमरा लिए ओ आशीर्वादे रहै, तऽ हमरा मनसँ ओ गलत बात निकलि गेलै आओर हम सुखी छी, हमर परिवार सुखी छै, हमर बाल बच्चा सुखी छै। तऽ सबके ओहिना रहना चाही, केतनो कठिन परिस्थिति हुए, खुदके एकदम बैलेंस कए कऽ राखना छै, हमरा आरके उत्तेजित नहि होना छै, नाराज नहि होना छै, ककरो ओहि ढङ्गसँ तुरन्तमे जवाब नहि देनाइ छै, जगह बदलि कऽ दोसर काममे लागि जाना छै, जे हमरा पसन्द होइ छै ओहि काममे हम लागि जेबै आओर ओ करबै, आओर हुनको कोनो चीजमे दिक्कत नहि देबै। ई नहि कि आब नाराज भए गेलियै तऽ सासके समयपर चाइए नहि देलियै, ओ सब मने मन खुन्दक नहि निकालना छै हमरा आरके कि ओकर हम ई बातसँ नाराज छियै तऽ ओकरा हम ई करबे नहि करबै, ओकरा हम एहिना करबै, तऽ ओ सब हमरा आरके नहि करना छै। हमरा आरके अपन अपन विचारधारासँ जे चलै छियै, हमसब पढ़ल लिखल छियै, शिक्षित छियै, तऽ हमरा आरके एक अलग अलग उदाहरण पेश करना छै। ई नहि कि जे ओ करलकै सएह। शिक्षाके मतलब ई नहि होइ छै कि कोइ एम ए पास छै तऽ ओ बहुत बड़का भए गेलै, ओ बहुत एजुकेटेड भए गेलै। अगर ओकरामे सहन शक्ति नहि छै, बात करैके ढङ्ग नहि छै, इतना कैपेसिटी नहि छै कि छोटके प्यारसँ राखि सकै, बड़के साथ विनम्रतासँ पेश आबिकऽ ओकरा खुश राखि सकै, तऽ ओ पढ़ल लिखल कोनो काजके नहि। माँ दादी कहाँ बेसी पढ़ल लिखल रहै, लेकिन कितना बढ़िआँसँ परिवारके साथमे घुलि मिलिकऽ सबके खुश राखै रहथिन, सबके साथ सुखी रहै। आओर अभी किया एहन परिस्थिति आबि जाइ छै जे लोग नाराज भए जाइ छै, यहाँ तक कि ई बातके अगर बार बार आदमी खुदमे रिपीट करै छै तऽ डिप्रेशन तकमे चलि जाइ छै। तऽ कथी लए ओहन परेशान होबै हमसब? पूजा पाठ करी, भगवानके ध्यान करी, मेडिटेशन करी, आओर जे छै से योगा करी। ओ सबसँ जे छै से अपना सबके will power बढ़ै छै, सहन शक्ति बढ़तै, मन शान्त रहतै। ओमके उच्चारण करी 5 मिनट खातिर, बेसी समय नहि छै तऽ कोनो बात नहि, हमहूँ वर्किंग छी, भोरे भोर ड्यूटी जाइके रहै छै, नहि मिलै छै टाइम, नाश्ता पानी सब करते करते 5 मिनट करै छियै, लेकिन करै छियै जरूर। 10 मिनट करलियै जरूर। कभी ओहन भेलै भोरमे एकदम नहि टाइम भेटलै, कोनो बात नहि, साँझेके आबैके बाद तब करि लेबै, लेकिन करबै जरूर। अपना सबके जे छै से स्वस्थ रहना छै। आओर अपना सब देखियौ महिला छियै, अपने सबके हाथमे जे छै से पूरा घरके सुख समृद्धि छै। हमसब यदि कोनो बातसँ नाराज रहबै, पति नाराज रहतै, सास ससुर नाराज रहतै, बाल बच्चा नाराज रहतै, तऽ हमरा सबके घरमे केना लक्ष्मी माता प्रवेश करथिन? मन उत्तेजित रहतै, मन रंज रहतै तऽ कोनो चीजमे मन नहि लागतै। अपना सबके मनके एकदम शान्त राखनाइ छै, अच्छासँ बात करनाइ छै सबके साथ आओर ककरोसँ नाराज नहि होनाइ छै, ताकि परिवार खुश रहै, कुशल रहै, सब कोइ खूब बढ़िआँसँ अपन जे छै से परिवारमे सुख शान्ति समृद्धि आबै, सब कोइ खूब खुश रही। परिवारमे जे छै से सबसँ बड़ा चीज छै आपसमे मेल मिलाप, प्रेम प्यार, एक दोसरके भावनाके कदर कयल जाय तऽ ओहिसँ बड़ा चीज किछु नहि छै। अगर परिवारमे ई चीज बनल छै कि सब कोइ खूब प्रेम प्यारसँ रहै छी तऽ बुझियौ सबसँ बड़ा दौलत छै। आ तब जे कमो कमेबै ने तऽ ओहोमे भगवान बहुत वृद्धि दै छै आओर कोनो चीजके कमी नहि रहै छै। अपना सबके जे छै से इएह विचारधाराके साथ जे छै से परिवारमे सामंजस्य स्थापित करना छै। कोनो जे कठिन विचारधारावला व्यक्ति हुए ओकरो साथ अपना सबके प्यारसँ डील करना छै, प्यारसँ बात करना छै। देखबै ने धीरे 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 ओहो नाराज होइवला व्यक्ति शान्त भऽ जायत। एक बेर दू बेर सोचतै जे एकरा इतना बात कहलियै तैयो ई हमरा समयपर जे छै से नाश्ता बना देलकै, समयपर चाय देलकै, समयपर हमर जे छै से कपड़ा तैयार करिके राखलकै, कोनो चीज नहि भूलै छै, हमर बहुत केयर करै छै। धीरे धीरे जे छै से हुनकोमे अहाँ चेंज देखबै। तुरन्तमे नहि चेंज हेतै, समय लगतै, लेकिन चेंज भए जेतै। आओर कोशिश करू धीरे धीरे परिवारके हर व्यक्तिके धर्मसँ जोड़ैके। नहि हुनी भगवानके पूजा करै छथिन डेली, मन्दिर जाइमे कोनो रुचि नहि छै, भोरे भोरे ड्यूटीके प्रेशर रहै छै, कोनो बात नहि, घरमे जे एगो फोटो छै, मन्दिर हुए तऽ मन्दिर घरवला नहि छै, कोनो एगो भगवानके फोटो छै तऽ उनके सामनेमे हाथ जोड़िके सबके सिखाबू कि हाथ जोड़िके प्रणाम करथिन, एगो अगरबत्ती जलाके हुनका देखेथिन। ओहिसँ मन बहुत शान्त रहै छै आ परिवारमे सुख समृद्धि शान्ति बनल रहै छै। तऽ हमरा सबके बस एक ही प्रयास करना छै जे परिवारमे कोनो भी तरहके जे छै से समस्या उत्पन्न नहि होइ, सब कोइ खूब सुखसँ रहै, सब कोइ शान्त रहै, शान्त मनसँ रहै, सब अपन काज करै आओर बढ़िआँसँ रहै। आओर एहि सबके पिछू अपना सबके स्वस्थ भी रहना छै, तऽ स्वस्थ रहै खातिर बाहरके खाना नहि खेबै, घरके खाना खेबै, पौष्टिक आहार लेबै, फल फूल लेबै, गलत खान पानसँ कनिटा बचबै अपना सब आओर सब कोइ स्वस्थ रहब। उम्मीद छै हमरा जे नीक लागल होतै अहाँके हमर ई बात। पसन्द अगर हुए तऽ लाइक करब, कमेंट करब, शेयर करब। मिथिला भनसाघर पेज छै, पेजके फॉलो करब। मिथिला भनसाघर चैनल छै, यूट्यूब चैनल छै, ओकरा सब्सक्राइब करै लए नहि भूलब। सब गोटे प्रोत्साहित करियौ कि अपन मिथिला भाषा जे छै से खूब आगू बढ़ै। हमसब जे छै से बहुत मेहनतसँ यूट्यूब चैनलो बनेलियै, पेजो बनेलियै आओर ड्यूटी करै छियै, तैयो कनिटा समय निकालिके जे छै से अपन मिथिला भाषाके आगू बढ़ाबै खातिर मैथिलीमे जे छै से चैनल बनेलियै। एगो हिन्दियोमे चैनल छै गृहलक्ष्मी, तऽ ओकरो पर जाके देखब, बहुत डिश छै ओहो पर आओर समय समय पर आबि रहल छै आओर अयतै। आओर ओहि समयमे लॉकडाउन रहै तऽ टाइम कनिटा बेसी मिलै रहै घरमे, तऽ बेसी बनाकऽ दै रहियै। आओर अभी जे छै से टाइम नहि मिलै छै, ड्यूटी शुरू भए गेलै तऽ जल्दी जल्दी जाइके रहै छै, तऽ उतना नहि समय मिल पाबै छै, तऽ कनिटा देरी भए जाइ छै कोनो रेसिपी आओर आबैमे। ओकरा खातिर हम क्षमा चाहै छी अहाँ सबसँ। आओर फेर समय समयपर रेसिपी भी अयतै आओर अच्छा अच्छा बात विचार भी अयतै। तऽ उम्मीद छै जे अहाँ सब जरूर पेजके फॉलो केने हेबै, आ जे नहि केने हेबै से करब, आओर चैनलके सब्सक्राइब केने हेबै, जे नहि केने हेबै चैनलके सब्सक्राइब से जरूर कए लेब। तऽ एहि शुभकामनाके साथ जे छै से हम अहाँ सबसँ विदा लै लए चाहै छी। तब तक जे छै से सब कोइ खूब खुश रहू, स्वस्थ रहू, मस्त रहू, आनन्दित रहू आओर कोशिश करू कि घरमे सुख शान्ति आओर समृद्धि सदा बनल रहै। अहाँ अपना सब गृहिणी छियै, लक्ष्मी छियै, अपना सब जब परिवारके खुश राखबै तऽ ओ परिवारमे सुख समृद्धि आबैसँ कोइ नहि रोकि सकै छै। ठीक छै, तऽ फेरसँ एक बेर प्रणाम करै छियै आओर चैनलपर पेजपर बहुत बहुत स्वागत करै छी।